हमर भाय बहिन, आजुक दिन हमरा लोकनि एकटा बड गम्भीर विषय पर विचार करबाक लेल उपस्थित छी। ओ थिक कि मनुख जाति अपन सृष्टिकर्ता परमेश्वरके चिन्ह नहि सकलखिन। हमरा लोकनि जानैत छी कि हमरा सबके केओ बनौनिहार छथि, के बनौने छथि, एहि बातक विषयमे चर्चा बहुत दिनसँ भऽ रहल अछि। जहियासँ मनुख जातिके उद्भव भेलै तकरा बाद हुनक विकास भेलनि आ तकरा बाद ओ आगाँ बढ़ि गेलाह। मुदा एहि बातके चर्चा हुनका बीचमे हुनका समयसँ लऽ कऽ अखन तक बहुत लोकके बीचमे भऽ रहल अछि। लोक सोचैत छथि कि हमर बनौनिहार के छथिन, हमरा के बनौने छथि। मुदा एहि बातके परिपक्व उत्तर कतौ लोकके नहि अखन तक भेटायल छनि जे मनुख परमेश्वरक वचनक नहि जानै छथिन। संत पौलुस एहि बातक बड़ सरलतासँ उत्तर दऽ रहल छथि। एहि गंभीर प्रश्नक उत्तर संत पौलुस बहुत सरलतासँ अहाँके वा हमरा दऽ रहल छथिन कि हमर बनौनिहार के थिकाह। कारण की अछि? जाबे धरि हम सत्यमे हुनका नहि चिन्हबनि कि हमरा के बनौने छथि, हमर बनौनिहार के थिकाह, एहि बातक जाबे धरि अहाँ नहि जानबै, अहाँ कोना कऽ बाजि सकलहुँ हेँ कि मनुख के छथि आ परमेश्वर के थिकाह, हम कतऽसँ अयलहुँ हेँ, हमरा एतऽ के पठौने छथि। एहि बातक ऊपर बड गंभीरतासँ संत पौलुस शिक्षा दऽ रहल छथिन। रोमियो के पत्री तकर 1 अध्याय 26 पदसँ लऽ कऽ 29 पदमे एहि बातक चर्चा अछि। ओहिठाम बताओल गेल अछि कि मनुख अपने मनमे विचार करैत अछि, अपने मनमे सोचैत अछि और अपने मनमे निर्णय लऽ लैत अछि कि हमरा की करबाक अछि। यह थिक मनुखक पाप जे हुनका परमेश्वरक चिन्हैमे दिक्कत कऽ दैत छनि। जँ अहाँक मन पापसँ भरल रहत, जँ अहाँक हृदय पापसँ भरल रहत, जँ अहाँक हृदय दुष्कामनासँ भरल रहत, जँ अहाँक मन दुष्टतासँ भरल रहत, तहन एहि बातक अहाँ नहि कऽ सकलहुँ हेँ। किएक तऽ परमेश्वर पिता चाहैत छथिन कि अहाँक मन दुर्भावनासँ भरल नहि रहैक, अहाँक मन पापसँ भरल नहि रहैक, तहने अहाँ अपन पिताके, अपन सृष्टिकर्ताके, अपन परमेश्वरके चिन्ह सकलहुँ हेँ। 26 पदमे विशेष कऽ कऽ संत पौलुस एहि बातक सिखाबै छथिन। ओ कहै छथिन कि यौ अहाँ कोना कऽ हुनका अखन तक नहि चिन्हलियनि, जे अहाँके बनौने छथि हुनका अहाँ कोना कऽ नहि चिन्हलियनि। हुनका अहाँ चिन्हियौ जाहिसँ अहाँके हृदयमे जे अखन तक गुप्त बात लुकायल अछि तकरा अहाँ इजोतमे आनि सकैत छी, तकरा अहाँ उघारि कऽ सकलहुँ हेँ। ओहि बातक उघारि कऽ दियौ जाहिसँ परमेश्वरक अहूँ चिन्हियौक आ जे केओ अहाँके लग पासमे छथि ओहो चिन्ह सकैत छथिन। अहाँ अपन दायित्वके निर्वाहन करियौक। हमर भाय बहिन, बहुत बेर हमरा सब अपन अपन दायित्वके निर्वाहन नहि करैत छी। मान लियौ अहाँ प्रभु यीशु मसीहके चिन्ह गेलहुँ, आब अहाँके दायित्व अछि कि जे अहाँके लग पासमे रहैत अछि हुनको अहाँ एहि विषयमे बता दियौक। अपन गामके, अपन समाजके, अपन दोस्तके, अपन चिन्हनिहारके, अपन रिश्तेदारके बता दियौक कि प्रभु यीशु मसीह के वस्तुतः थिकाह। एहि बातक हमरा लोकनि नहि करै छी। जहन एहि बातक हमरा लोकनि नहि करै छी तहन कोना के बातक चिन्ह सकलहुँ हेँ। हमरा लोकनि रोमियो पत्री तकर 8 अध्यायमे आ तकर 14 पदमे एहि बातक देखै छी। तकरा बाद हमरा लोकनि पहिल कुरिन्थियो पोथी आ तकर 4 अध्याय आ तकर 6 पदमे आ फेर जाके 11 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखै छी। संत पौलुस कुरिन्थियोके कलीसियाके समझाबैत बाजि रहल छथिन कि अहाँ बा हम अपन चिन्हनिहारके किएक अखन तक नहि चिन्हलहुँ हेँ जे हमरा सबके बहुत दिनसँ चिन्हैत छथि। मायके गर्भमे डालैसँ पहिनहिएसँ ओ हमरा जानैत छथि, हमरा सृजित कऽ के राखने छथि। तहन ओहि चिन्हनिहारके, ओहि बनौनिहारके, ओहि परमेश्वरके हमरा लोकनि अखन तक किएक नहि चिन्हलहुँ हेँ। एक गोटे कहलखिन कि हम अहाँसँ कहब कि प्रभुके चिन्हियौ आ नहि चिन्हब तऽ अनेरे अहाँके जिंदगी अकारथ भऽ जायत। अपन जिनगीके अकारथ नहि करियौ, तकरा कारथ कऽ दियौक, जाहिसँ अहाँके जिनगी जाहि कारणे एहिठाम पठाओल गेल अछि तकरा अहाँ पूर्ण कऽ दियौ। एसायाके पोथीमे हमरा लोकनि एहि बातके देखैत छी। एसाया 43 अध्याय तकर 21 पदमे ओ बाजैत छथि कि अहाँके किएक एहि संसारमे पठाओल गेल, अहाँके किएक मनुख बनाओल गेल, अहाँके पशु किएक नहि बनाओल गेल। एहि दुआरे अहाँके मनुख बनाओल गेल अछि जाहिसँ अहाँ अपन परमेश्वरके, अपन सृष्टिकर्ताके, अपन बनौनिहारके गुणानुवाद करियौ। एहि दुआरे ओ अहाँके बनौने छथि। यह थिक मनुखक गुण आ परमेश्वरके चिन्हैके उपाय। आब हम आजुक मननके एहिठाम विराम दैत छी। प्रभु यीशु मसीह कृपा अहाँके जिंदगीमे बनल रहैक।